अपन मैथिल अपन पहचान और हम बेटी सब छी मिथिलाक शान। गोर लागै छी सब गोटा के। हम छी रिंकी, श्री मिथिला रिंकी रसोई में फेर से अहाँ सबके एक बेर स्वागत अछि। आइ हम बहुत लोगों के डिमांड पर जे रेसिपी अनलहुँ हेँ ओ अछि मिथिला तरीका से मटन ग्रेवी। बहुत ही बढ़िया, बहुत ही डिमांड पर हम ई रेसिपी के अनलहुँ हेँ। बहुत गोटा हमरा डिमांड केने छलखिन हेँ कि अहाँ अपन चैनल पर मटन ग्रेवी के रेसिपी डालू डालू, तऽ हम आइ हुनकर देखैत हुनकर डिमांडके पूरा केलहुँ हेँ। चलू हम केना बनेलहुँ हेँ मटन ग्रेवी, अहाँ हमर वीडियोके शुरूसँ लास्ट तक देखियौ। और ओहिसँ पहिले हमर देखैसँ पहिले हमर चैनलके सब्सक्राइब लाइक शेयर जरूर करू। तऽ चलू हम बनाबै छी केना बनेलहुँ हेँ ई मटन ग्रेवी। चलू सबसँ पहिले हम की करबै, गैस ऑन कऽ कऽ एकटा कूकर गर्म होल धऽ दै छियै। देखू हमर कूकर गर्म भऽ गेल अछि। एहिमे हम की करबै, तेल डालै छियै। तेल अहाँ अपन मटनके अनुसार डालू। हमर 1 के जी के करीब मटन अछि तऽ हम ओकर अनुसार डाललहुँ हेँ तेल एहिमे। आओर हम एहिमे तेल हमर गर्म भऽ गेल अछि। देखू कनि हम लो कऽ देलहुँ हेँ गैसके फ्लेमके। आओर हम एहिमे आब तड़का लगेबै। किछु जीरा अछि आओर किछु 2-3 टा सूखल मिरचाइ अछि हैया, आओर एकर हम डालि दै छी तेलमे। आओर 2टा इलायचीके हम कुचिकऽ रखने छलहुँ हेँ ओकरो डालि दै छियै, हरी इलायची अछि। आओर 2टा तेजपत्ताके हम तोड़िकऽ डालि दै छियै। एहि सबके बढ़िआँ जकाँसँ हम चला लै छियै, तरकि जायत। देखू हमर फोरन तरकि गेल अछि। एहिमे हम 5-6 टा बड़का बड़का प्याज काटिकऽ रखने रहौँ, लम्बा लम्बा साइजमे, पतला पतला, ओकरा हम डालि दै छियै। आओर हम बढ़िआँ जकाँसँ प्याजके चला लै छियै। एकरा कनि अखन भुनबै प्याजके, एकर कच्चापन निकलि जाय जाहिसँ, आओर एकर कलर चेंज भऽ जाय। देखू हमर प्याजके कच्चापन आओर कलर चेंज भऽ गेल अछि प्याजके। अब हम एहिमे की करबै, अपन जे हम मटन धो कऽ रखने रहियै ओ डालि दै छियै। ई मटनके हम बढ़िआँ जगहसँ धो कऽ साफ कऽ कऽ रखने रहौँ। आब एकरा हम मिला लै छियै। देखू हम मटन हमर अब एक कनि कनि चेंज भऽ गेल कलर मटनके। एहिमे अब हम की करबै, हल्दी पाउडर डालबै, कनि ज्यादा कऽ कऽ हल्दी पाउडर डालै छियै हम, आओर स्वाद अनुसार नमक डालू अहाँ। अखन हम हल्दी आओर नमक डाललहुँ हेँ सिर्फ मसालामे, आओर ई डालि कऽ हम एकरा बढ़िआँ जकाँसँ चला लै छियै। देखू एकरा हम बढ़िआँ जकाँसँ मिला लै छी। सिर्फ अखन हम हल्दी और नमक डाललहुँ हेँ। और एकरा की करबै, बढ़िआँ जकाँसँ मिला कऽ मटनके, और एकरा हम ढक्कन लगा दै छियै, ढक्कनसँ ढकि दै छियै मटनके। और ढक्कन हटा कऽ 2 मिनटके बाद चेक करू, देखू कतेक बढ़िआँ कलर चेंज हुअ लागल। अखन आब एहिमे हम सब सूखल मसाला डालबै। ई हमर धनिया पाउडर अछि, ई लाल मिर्ची पाउडर अछि। लाल मिर्ची पाउडर कनि ज्यादा कऽ कऽ डालियौ, कियाकि देखऽमे मटन बहुत ही नीक लागत और ग्रेवियो नीक लागत देखऽमे, तऽ लाल मिर्ची कनि हम ज्यादा डाललहुँ हेँ। और एम्हर हम की केने रहियै, जीरा लहसुन आदि और 2-3 टा सूखल मिर्चा एकरा हम पीस लेने छलहुँ हेँ मिक्सी जारमे और पेस्ट बना लेने रहौँ। एकरा हम डालि दै छियै मटनमे और ई मसालाके मिला कऽ बढ़िआँ जकाँसँ चला लै छी। ई मटनके बनैत बनैत हमरा करीब 1 घंटा लागि गेल छलै, 1 से 1.25 घंटा लागि गेल छलै। हम एकरा एकदम लो फ्लेम पर मटन बनेलहुँ। जतेक लो फ्लेम पर अहाँ मटनके भूनम बनायब ओतेक टेस्टी बनत। आब हम एकरा मिलाकऽ ढक्कन लगा दै छियै और देखू ढक्कन हटा कऽ देखाबै छी। देखू कतेक बढ़िआँ एहिमे से पानि छोड़ऽ लागल। अखन एकरा भूनैमे अखन बहुत टाइम लागत, कियाकि हम एकदम लो फ्लेम पर एकरा भूनि रहल छी। अहाँ एहि तरीकासँ बनैयौ मटनके, देखू कतेक नीक लागत। आ एकरा फेर हम ढकि देलहुँ हेँ। फेर 2-3 मिनटके बाद हटा कऽ देखै छी तऽ देखू बीच बीचमे हम एकरा चलाबैत रहबै, नहि तऽ की हैत कि ऊपरसँ देखैमे लागत कि पानि अछि आ नीचेसँ की हैत कि लागि जायत। फेर हम एकरा चला कऽ ढक्कन लगा दै छी। बीच बीचमे ढक्कन हटा हटा के एक बेर चेक करैत रहबै आओर चलाबैत रहबै। देखू कतेक नीक एहिमे एकरा देखयमे आब लागि रहल अछि। आब एक मने आब भुना रहल अछि ई। कतेक बढ़िआँ। एहि स्टेजपर हम की करबै? एहिमे आब हम गरम मसाला ऐड करबै। हम गरम मसाला नहि डालने छलहुँ हेँ। देखू, गरम मसाला करीब 1 चम्मच भरिकऽ डालब आओर गरम मसाला डालिकऽ हम एकरा मिला लै छियै आओर मिला कऽ ढक्कन लगा देने रहियै। ढक्कन हटा कऽ देखू, कतेक नीक मटनके ऊपरसँ तेल आबऽ लागल। आओर एहि स्टेजपर हम की करबै? आब एहिमे हम मटन मसाला डालबै। मटन मसाला हम नहि डालने रहौँ। देखू, मटन मसाला करीब 1 चम्मच भरिकऽ हम डाललहुँ हेँ। आओर मटन मसाला डालि कऽ अहाँ एकरा चला लियौ आओर मात्र 2 मिनट पकैयौ। आओर एक तरफ हम गैस पर की केलहुँ हेँ? इम्हर गरम पानि चढ़ा देने रहियै। हम जे ग्रेवी लगेबै ने मटनके, ओ गरम पानि डालि कऽ ग्रेवी लगेबै, ठण्डा पानिसँ नहि लगेबै। देखू, हम गरम पानि इम्हर कऽ लेने रहौँ। गरम पानिके डालि कऽ ग्रेवी लगेलहुँ हेँ। ग्रेवी अहाँ अपन अनुसार लगाउ। ज्यादा पतला ग्रेवी नहि लगैयौ, कियाकि लटपट मटन ही नीक लागै छै। बार बार कहै छी, ठण्डा पानिके ग्रेवी नहि लगायब। गरम कऽ कऽ पानिके डालि कऽ मटनके ग्रेवी लगैयौ, बहुत टेस्टी बनत। कनि आओर हम डालबै। आओर हम की करबै? एकरा डालि कऽ आ मिला कऽ एकरा हम ढक्कन लगा कऽ 4 से 5 सीटी लगेबै। 4 से 5 सीटी लगा कऽ ढक्कन बन्द कऽ कऽ हम अहाँके डिश आउट कऽ कऽ देखाबै छी। तऽ एकरा हम देखाबै छी। देखू, कतेक बढ़िआँ बनि कऽ रेडी भऽ गेलै ने मटन ग्रेवी। आबि गेल मुँहमे पानि। फटाफट उठू, अहाँ एहि तरीकासँ मटन बनैयौ, चावल रोटीके साथ बना कऽ खाउ, संडेके एन्जॉय करू बना कऽ। आओर हमरा अहाँ सब बतैयौ कि मटन ग्रेवी केहन लागल बनि कऽ। कतेक लाजवाब लागि रहल अछि देखऽमे ने? अहाँ पक्का बना कऽ खाउ आओर हमरा एकटा कमेंट्स करू कि कतेक नीक लागल। ई बना बना कऽ बतैयौ। धन्यवाद।